हमर बेटी हो आराम बेटी छोड़ दही ना। भऽ गेली मम्मी, भऽ गेलै। बौआ कनी हाँ। नहीं कानी हो बेटी, टुकुर टुकुर तक ही कथी बेटा हमर। नहीं कानतौ, नहीं कान रे पप्पू रे, नहीं कानिहे। आगे पप्पू पप्पू केला कहै छियै? पप्पू नाम रखबी भाई के? त हम अपना भाई के नाम रखबी पप्पू। गे छौरी, हम के छली गोलो कहबी हमरा बेटा के दुलार से सब कोई। पप्पू नाम नहीं नीक हो बेटी। सब कोई कही गोलू मोलू, हम कहै छी पप्पू। पप्पू बढ़िया नाम है। अच्छा ले ले, तू जे कहबी से बढ़िया नाम है। कन कहिया डांट दबा दे। सुत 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 सुती ही छाला। सूती हो बोला तो ना भीतरी, हम अबिते छियाओ। छोड़ दे ने, नहीं होई होता। मामी एतो तो कल तू मामी। मामी कते करतै, हम केना कऽ दै छी नै। अच्छा ले कनी जल्दी क के आ भीतरी, हमरा केना नि केना डांट सब दुखाय है। एक पिछाड़ा भोरे से चुप नहीं होई। तू जो जो निमन से जो पप्पू के सुता रही ताले, हम मोज लेलिए। ओहन मछली में तो हम थोइक देबै, मछली खाएब ओकरे। हमरो तो मन पिताई है ओकरा पर, कते से चिबा लेते हम। हम नहीं खेबे मछली, हम भिंडी भात करब, घिउरा भात करब, झिमनी भात करब, लेकिन मछली भात हम नहीं खेबे तो नहीं खेबे। जा माय गई मछली लबे कर ले तो भात के ला। मछली हम नहीं खेबे, हम भात करब आ भिंडी करब, हम माछ नहीं खेबे। ए त तू भात खेबे? हाँ भात खाएब आ भिंडी खाएब, घिउरा खाएब, माछ नहीं खाएब। आ हाँ, आ माछ नहीं खाए, माछ नहीं खाए तो टन दबा ऊपर चल जाए। तोहर नहीं खेबे जो ना कर। अभी जा। खुशी के दिन है तो नहीं खेबे आए, बाद में खिएबो कि नहीं खिएबो से कोनो थाहे नहीं हूँ तोरा। कथी के खुशी रे? केकर खुशी? तोहर खुशी कथी के? उ बेटी जन्मे लेतै के? बेटी नहीं है बेटा है गे, पागल छे तू। तब न हम एते खर्चा वर्चा करै छी हैं, डमरू के जाइ छी कहै के लागे, सुट्टीपुर वाले के जाइ छी कहि दे के लागे, सबके खिएबे आ तू मुंह फुलेबे त नीक रहता ऐसे कह। हम नहीं मुंह फुलेबे तो ना भर गांव के नाता डिगडिगिया दिया ही हमरा घर में से बेटी भेला से लाबा हो लोग सब। गे, लोग के त कहना ही छी बेटी है बेटी है, तोरा कहै छु बेटा भए गेल। जो नहीं ना विश्वास हो तो चल चल हमरा दिखा दै छी। हम नहीं जाबे, हम कल जाबे जो तो खेलै है, हमरा नहीं विश्वास होइया कभी नहीं, कभी नहीं। गे, छमकी छमकी नाम राखि देलकै पप्पू। ए त पप्पा तोरा कत जो ना पप्पू पप्पू तप्पू। ए बाप रे बाप, ओए कुलक्षणी के बेटा हो ही बोला ना रे। ठीके है, तू भात खाइत रह आ एहने पिताइत रह। हाँ हम पिता जो हमरा सामने में नहीं आ। हम आब मछली लाबि रहल छी तऽ कभी फेंक दियै। जो ना त लुटोगा ना त हमरा कैला कहै छै। लुटेबै लुटेबै, अभी मछली लुटेबै छी, साँझ में मुर्गा आ छठियार दिना खस्सी। ए, एगो पोखरिया उठा कर ला दिया, पोखरी उजल दिया इन लोग के आगू में। तऽ देखैत रह रे तू। हाँ देखै छी हम। जो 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 जलेगा तू, जलेगा बुढ़िया। हाँ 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 नहीं जलेगा, नहीं जलेगा। ए बेटा बिस्कुट नहीं खाती त कथी पानी नहीं पीता है। ई पिए हम पीछे। आर पिए आर पिए क्या तो ये क्या नाक से केना कोरी ले पिए पिए। गई my गई कमा के या दीदी के कहलो पानी पीवा के ए बुआ के देखी लाओ त हो बाव गई ई पानी पिए वाला है कोनो कर्म कहाँ छम किने छियै बाव पानी पीने लाओ दीदी। कथी भेलिया? देखियो ना ओहि दिन बिस्कुट खिबे छलै, आइ पानी पीबे छलै बौआ के। देखियो ना जुबा गेली के बाबू गई। चुप चुप चुप, लाओ त लाओ त बुआ के। गई तोरा कई दिना कह देलको बौआ के अखन त ई सब नहीं खाए वाला है। 6 महीना पार भ जेतै ना बेटी तब कुछो खाई बाल बच्चा, बुझले? चोट लागल भगनिया। चुप, छोट बौआ है तऽ पिया खाय वाला नहीं है वो, तऽ केना ओकरा खिबै छै? कतौ भऽ जायत कोनो तऽ अहाँके मम्मी केना कऽ रहत? देखै छियै अहाँके बौआ केना कऽ भेल गऽ, कते कठिनसँ। नहि खियाउ सब, एते बक होत नहि तब खिया दुनू कोइ अहाँके। नहि हम ढौआ देब, बौआ बड़का होती ने तब बिस्कुट खिया बौआ के। मम्मी, पप्पू के दे ना। तो पप्पू के देब, लेकिन कुछ खियाबही ना ले। हम नहीं खेबे। जो घर में जो, कन्या कन्या जो घर में। कन्या फोन नहीं करने छल जीजा? कहाँ कहने चलो फोन दीदी। छठियार में कथी केना करती से एक बेर पूछ ली फोन कऽ के। अहाँ टेंशन नहीं लू, ओ हम पूछ लेबै सब चीज, हम लाबि लेबै। अहाँ तो टेंशन नहीं छी कथू के, हम आर छी न। जीजा ओहि लए खाइ आ खूब बौआइ हब है। राति रहे पी कऽ फोन कयने, हम अहाँके डरसँ ने अहाँके फोन नहि देली, हम बतिया कऽ काटि देली। देखी तो कोई बात नहीं, एक दू दिन पिया दै छी, खुशी है ना, ओहि दुआरे पिए थोड़ी, नहीं तो ओना नहीं पिए है। नहीं हम बुझ बिना कते सुधुआइ से नहीं पी ओना, ओ एते खुश ही ना कि बाते छोड़ि दी न, अपने आप के कंट्रोले कर नहीं कर सकी। से बात तो है, एक बेर हमरा बुढ़िया के फोन लगा देबा कन्या। ये दीदी ओ तो जीजा के नहीं खाओ पिया नहीं पूछिए, ओकरे यहाँ फोन करब। ये मामी केकरा कहै छी फोन कर? नहीं केकरो भगनी, अहाँ बौआ के खेलाउ ना। हमरा दादी के नहीं फोन नहीं लगाए, केकरो लगाए न तन हमरा दादी के कहियो नहीं लगाए। नहीं लगैते, चुप ना तू, कल घर में जाता। गरम लगे। बुढ़िया के बड़ शौक छलै हमरा बेटा पर, से बेटा होते जेठकी के, लेकिन नहीं होइ छलै ना, तब ओ तऽ दशा करै छलै। आब दशे करती तऽ कथी करबै? हमरा बुझाइए बुढ़िया के कहती तऽ खुश होते, लेकिन तोहर जीजा कहना ही नहीं होते। ओ से बात है दीदी। हाँ कन्या, एक बेर तू फोन लगाबो ना कन हम बतियाब। अच्छा ठीक दीदी, चलो घर घर फोन लगा दे, चलो चलो छमकी लाओ। पानी के लोटा हटा दो। आइ दिन से पानी उनी नहीं पिएबो, आइ पिएबी कथू में देखी देखी कोइला हमरा तऽ दुखाय ऑपरेशन, तू तऽ यारो बजा के खा जाइ छै। फेंक जा पानी, बुधियार फेंक दी हमर। हम पीबै। आ पी आब कन्या, कन्या हम हो जाइ छी। कोनो बात कहै छी तऽ झगड़ा लागी तऽ कल कल कथी तोरे ले जाइ छलियै। कैला? कहलियै हमरा कन्या के बौआ भऽ गेलै, भोज नहीं खेबा? अरे बुआ भऽ गेलौ, कथी हौ? कथी यानी सेवा छोड़ न, दुनू प्राणी तऽ कथी कथी वएह खाली पूछै छै हमरा हौ। देखी तो भोज खेबा भोज। हाँ तऽ भोज नहीं खाब? हाँ खिएबा तऽ कहला नहीं खेबी। तऽ देखला 4 दिन 3 दिन लगातार भोज होता। हाँ आइ तोरा भोर में मछली छलै तऽ मछली नहीं गेलियै कहे लागी कहीं के मछली छलै ताहि दुआरे। नहीं नजमान में हो तो सही गेल। कहाँ कोई है? नहीं। हाँ नहीं सब के रसिया पोसा खेलिए साइड, अब तू रह गेला आ तोर घर वाली। हाँ हम अपने छी, अपनी मुर्गा मांस ले लिए। हाँ चाँप के खिएब जते खेबा तते, आ छठियार दिना खसी कटेबा। होती बढ़िया है कि हो ना। बोला ना। लेकिन कहि दी तऽ कथी होलो से? तू तोरी के देखबे करबा ने, छठियार दिना चली हने। अरे कत हो तो छठियार से? छठियार हाँ हाँ ओ विचार केने छी ओते करे के ससुरारे में। वो तो हम सब जाएब के ये करते हमरा ससुरारे जब। हाँ क्यों ना होते जाए तो हो सुखटियो प्रवाली के न तो केना जेता नै भाड़ा देबे हमरा तो हम चलि जेबै। अब सुखटीपुर वाली के तो जिम्मा नहीं लेबो, लेकिन हम चलि जेबै। नहीं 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 दुनू प्राणी तू पहले आई खा लिया। हाँ आ विचार करै छी होती त अति छठियार खा देबे। होती होती किया वाला के टेंशन नहीं लातो। होते होते नहीं कोनो बात। सर कहलक नहीं कुछो आ खर्च करला उताहुल है, हमरा बुझा बेटा तऽ नहीं भेल। ओहि सर के बेटा कहियो नहीं होवला, सर के वंश आगा कहियो नहीं बढ़वला है, हमरा मालूम है। खियाबैत पियाबैत दू लोग बोलो हमरा बेवकूफ नहीं कहे, खर्च बर्च करलक तऽ नाम लेलक। जाइ छी खिएतै तऽ खेबे केला नहीं मौस। तोहरी के केना हेले कल सार के ठोक देबे। कथी करै छै? अरे कल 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 कनी गड़बड़ बुझायो। कथी? कल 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 गड़बड़ है कि तू गड़बड़ छै? कल कल हिलियो हिले तो तू छै रे सार, कल हिलते कैला देख दे आराम चला से पानी पड़त। कनी माल धोइ छी। मांस हम खैबे नहीं करबो। चला ता हैं हम नहीं खैबो। मांस नहीं खाइ छियै? नहीं कहलको माय खाइला? नहीं कारी देवता है नहीं हमार। रे सर अपना उ देवता नहीं के कहलको तोरा? हैं जे से बै छै चुप दारू पीने छै। नहीं है तो 2 पीस दिया हम। 2 पीस कथी जते खेबे तते खिएबो टेंशन नहीं। ले चला कहीं कहीं हांडी लाओ कतो नहीं जिए बुझली ने? नहीं आए जेबे के ना पार्टी द रहल छी पार्टी बुझली ने? गुदे वाला हड्डी वाला सब देखी ना देखी ना हड्डी वाला नहीं देने। नहीं हम गुदे वाला खाइ छी गैर नहीं देने। तेरी का जीवन जान उ सब खाए वाला चीज है। एगो खा के देखिया है कच्चे के सर भोरे भोरे पी ले छे हट। वो अच्छे सब कच्चे खा लेते सार सब। अरे सुन ना जब भी हमरा ससुराल परसों छठियार है खाओ कि ना कुछ हो सार तू पी। परसों छठियार है तो रे हमर छठियार ने एता हमरा बौआ भेले ने। बौआ केकरा भेले? बौआ कत भेले रे? हमरा भेले ग। तोरा बौआ भ गेल? हां कल को भौजाई आवे लागी छठियारे परसों। हमर भौजाई के दोतो देबो। देख रे आराम से चला ना भिजा देले त आई चलते। कोई हां संगी साथी आ रहा संगी साथी कोई ना ना बुला ले। नहीं हम कोनो संगी साथी रे नहीं तो ठीक है संगी साथी के बदले हमने दे दिया। सुन ना माई के कहलिया त खाती दूध के धार ना अखने गंदा है ओ गंदा देखो बुतला देल के कहता ले या या देखो माई के कहलिया से मांस बनबै छियै त भात बनबै हूं। आय भात ना ना देख देख कते मांस खेते रे गधा रे ले कच्चा नहीं खाए पड़े ले लाओ लाओ नहीं जिए कतो। लाओ हां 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 हम बनाब अपने तू मुंह कान धो। मुंह कान धो छे ताले।